सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। भोरे भोरे उठि उठै छी, चूड़ा दही जलपान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। जाइ छियै कनिआँके बिदागरी करेबै तऽ सनेशमे किछु भेटलै नहि, तऽ एक नम्बर बढ़िआँ बढ़िआँ आम मालदह किशनभोग लऽ लेलियै यऽ। आइ जेबै तऽ कचरम बड्ड हेतै। ए सुखना, साला 10-12 दिना से हमरा दारू के पाइप पर नहीं हो रहा है। साला सब एहि रोड में से कोई एबो नहीं करे जकरा छीन छोड़ लेल जाए। अरे हमरा अपने 4 दिन से यहाँ ई रास्ता में कोई नहीं कुछ नहीं मिले हो। हमरा तब तरस गेलियो दारू बिना। साला आब बुझाओ कि मर जेबो हम दारू बिना। अगर कोई आ गेल है जान से मार देबे, लेकिन सामान छीन जान लेके। से मार के सामान छीन ले के है। हाँ। बोल छोड़ावे के है आबू ओकरा। दही ना, आबू दही बेटी जो के सब याद छीन कर ले। लेके। देख लेबे। हाँ, ई रोड से जे गुजरले आए हलाल क दे के है। हलाल क दे के तो क दे के। कोई नहीं जाके- जाके गुजरते ही होके। जाके सबसे पहले छोड़े के गांजा नहीं है ओकरा। गांजा खरीदल जेते। बहुत हमरा दिन हो गेलै। दारू पियल कते दिना भऽ गेल। तोरा किना हाँ यौ देबो। भाईजी सही कहलिए। हम दारू बिना नहीं जिए आबे छियै। दी, आबे दी। आबे दही ना तब ना होते। जाइ छियै घरवालीके बिदागरियो करबैके छै, आ ई सनेश लोहे के जाइ छियै नीक नीक काम। हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए। भोरे भोरे उठि जलपान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मानदान होइए, हमरा सासुरमे बड़ा मान। छोड़ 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 दे, मर जा, मर जा। माल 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 मिल गेलो, भाग, निकल जो, निकल जो, निकल जो। बाप रे बाप, अरे बाप रे, मारि देलक रे बाप, ए मारि देलक। कहै चल सासुर जाए रे बाप, बाप रे बाप। उठियो नहीं यार बाप रे। अरे बाप रे, कोन रास्ता से चलि एलहुँ? अरे बाप रे बाप, शॉर्टकट कहलिए चलि जायब जल्दी सासुर से। अरे बाप रे बाप, सनेशो जे रहै से ओ छीन लेलक, मारे तऽ मारे तऽ आधा डाँड़ तोड़ि देलक। अरे बाप, अरे केना सासुर जायब रौ बाप? ए, ए बाबू भगवान, ए बा। आइ तऽ गदगद भऽ गेलियै रे। माल निकाल, माल निकाल, माल निकाल। पहिले खोल के देख। सब आधा आधा कऽ ले, सब आधा आधा। हाँ, सब बराबर के हिस्सा होय के चाही। पहले ए तू निकाल ना रे, निकाल पहले। पैसा लगाइए कि निकालब। आज मालदार पार्टी पलटी करना ना, पलटी करना। बहुत माल होता। पलटी करना, पलटी। खाली देख छी बढ़िया पलटी कर। सही तो आबे हो, खुशबू आबे रे। अरे तोरी के ई कथी ई भेलै? कथी भऽ गेलै रे? ई त कहलकै कि आम हो रे, ई माल खाली माल आदमी के नहीं चिन्हे आबे है, आँय? आम लके जाइ छलै कि पैसा लके जाइ छलै उ? आई कहलकै कि माल भरल है। आ पगला, तू जे बोरा लऽ के भागली देखती रहे ना? देखली ने कथी एते भारी भारी है कि की है, रस नहीं गिरै छलो सड़ल के। अरे एते भारी छलै कि हम कहलियै सोने चांदी है। तोरे चलते भेलो हन। जे भेलो से एकरा कारण भेलो हन, इहे कहलको चल। बहुते आबे हो आदमी, आबो, पकड़ पकड़ पकड़। अरे हमरा कारण है कि तोरा आम कारण? आम के चलते ओकरा 8 चोटी के मार मार देली। उ बचते कि नहीं बचते की जाने, भगवान जाने। कोई फायदो नहीं होलो आ सोचने पता छला नहीं उहो हम होलो। केकर मुंह आ एकरा देख के वजह से बोलै ई छलो। चीज हो गेलो। की भऽ गेलो देखी। रे हम तोरे मुंह देख के उठलियो आ बुझा ओइ लेल ई दुस अथी भेलो। सार तो तोरा बोरा उठा के हिला हिला के लेली तो पता नहीं चललो। अरे एगो बात कहियो, सब कुछ एकरा वजह से होन त एकरे मार के एकरे खर्चा निकाल अपना सब। अभी ओकरा मर्दाबा के हट एते की। मार मार लिए हन। उ बेचारा के जे फालतू में मार लगले हन ये ओते। ये सार एकरे मार, एकरे मार, एकरे मार, एकरे कारण भेलो। के के बोलने छलो कि बढ़िया माल मिले। भूल हुई ये तो सजा हमको मिला। केओ छी? केओ छी यौ? गे माय गे भाई के छी यौ? ओनी रहू ना हो भैया। हां दाई, देखू ना कोन भिखारी, देखू तो अंगना में घुसल जाइ छै। ओनी रहू ना, ओठन देती ना, मुँहे पर से ना बोलबै छै लोग। अभी ने पूछल केना अंगना में ढुक जाय है? देखू ना, हैं? वहाँ पर नहीं रहितै। रोड पर से हल्ला करते बारी में भिखारिया से। सब के एगो अजीबे अच्छा रुक जा, हम बात रोटी लके आबै छी, रोटी लके आबै छी। ए कहां से पता जा, जा, वहाँ पर बैठू। हम कुटुम्ब छी, विश्वास करू ना। हाय लिया हाय के रोटी लिया। बनबैत रहै छह तू। अरे हम कुटुम्ब नीमक भिखारी कनि सब खा रहतै, दहो ना। कतऽ कतऽ से चलि आबै। जा, अंगना में नहीं कोई है। जा ना, जा ना। जा। हैया छुच्छे रोटी केना दै छियै यौ? नीमक देबै? दऽ दऽ दियौ। दे नीमक। ए सुनू ना, हमर सार लगाउ। भैया कथी कहै छै यौ? कथी बजै है ये? खा ला मनी, पानि पी लम, जा। फेर मुंह सम्हार के बाजू जे कहि देली हन। हमर ई आ, कनिया पागल छै यौ। पागल पागल दिमाग में घसक गेलै। देखियौ कोई कनिया छियै, फलना आइयो छियै। हैं? ई भिखमांगा सब तऽ आब नया तरीका ढूंढि लेलकै हन जे सारा सरोज करलक, मुँहे मुँहे रंगि देबो तऽ चल देबो। हैं? तू जेबा कि नहीं कि मुंगरी उठैया देख के पीटी के ससारि देबो सीधे। ए चिन्हू ना हमरा, चिन्हू ना। हाय तोरा के चिन्ता? हे जा, ओनी जा, बड़ नाटक करै छै, जा अंगना से निकल। यौ हैं? अरे के छियै? जा कथी ला करै छियै हमरा अंगना में आके? के छियै अहाँ? अहाँके हम कुटुम्ब छी, बहिनो भेलो आ सार छी। बहिनो? हाँ। गे बुधनी, तऽ जीजाजी लगै है गे। गे माय गे। आ लेकिन जीजाजी होतै तऽ एकरा निशान होतै पेट पर, देखे देतै पहिले। हाँ गे बुधनी, देखी गे, चप्पू जे मारने छलै जीजाजी के। जीजाजी छियै। जीजाजी है तऽ। आइये अहाँ केहन है के कह देलक? मेहमान जी, देखू भैया हो। की दशा अहाँके भऽ गेल यौ? कुर्ता सब देखू तऽ फाटल चीटल है, मुँह कान फूलल फालल है। दक्षिण टोल से बसबिट्टी बाटे आबै छलियै। हाँ। 10 गो छौड़ा रहे, माथ पर आम रहे। गे माय गे भैया, ओनी लचला ना बैठो। आम लूट लेलक। ये क्या हो गया? मेहमान जी। आ मारत मारत देह सब तोड़ि देलक। माय गे माय, बाबा पोतार के छोरा छलै यौ? हम की जान होते गाजी पीबा छोरा सब गांजा वाइटनर सब नहीं सुने, भांग गांजा सब खाए से ये सब होते। तो चिल्ला हा ने ओमे से अपनो गांव के छले कोई। हम की जाने गेलियै, हम तऽ आबै छलियै पहिले तऽ आँखे पर एक मुक्का मारि देलक। देखियौ तऽ, देखियौ तऽ गे माय गे भैया हो। जीजाजी के केन हालत कऽ देलकै पूरा। मलहम लगे हो हमार। भैया हो, डॉक्टर के बजा दहु ना। रुक जा, रुक जा, आराम से पहिले मलहम तलहम लगा दै छी। रोटी राखि ना भैया। रुक जा, रुक जा। ये रुकू ना ये। बाप रे, अरे बाप रे। रुक जा, रुक जा, रुक जा यौ। गे माय गे भैया, के छले के नहीं एते मार मार के? पता नहीं तू केना रोटी लगा तू। अरे बाप रे। लगै छै जेना गरम पानी कर लगे, गरम पानी से सेक ना। मार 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 लगा। पिउ ना पानी, पानी पिउ। होश भेल, होश। उठ ना ये। उठो मेहमान जी, उठो ना। ये होश करो ना। बाप रे बाप। हो भैया, बोले चला ना डॉक्टर लो। के तू बता भऽ गेला हँ। डांट तोड़ि देलक। डॉक्टर तर लऽ जेबी, गांव घर के लोग सब देखते तऽ हानि हेतै, कहते कि मेहमान के देखिए एकरा ससुराल में की दशा केलकै, मुंह कान फुला हाँ, ये देलकै। सही ताहि कहलियै दुआरे बुचिया। इज्जत प्रतिष्ठा बचाबे के तऽ घरे में लऽ जाओ, गरम पानी नीमक मिला के सेक दियो, जो लऽ जाओ, सेक के लऽ जाओ अपना अरे घर। बाप रे। आइयो। अरे बाप ये रे। नाम नहीं ये। जा। अब अब रुको ना। यौ यौ। चलो। यौ जीजा। हाँ? होश करू, होश करू, होश हाँ, करू, हाँ, होश करू।